चलू बाप रो बाप, बड भीड़ पड़लै, लेकिन सरस्वती पूजा के चंदा सब जगह से जोगाड़ भए गेलै। आब एकटा काका के कनि हल्ला करै छी। हे चाचा, बुझा हे, ई सब घरे पर है, लेकिन हाँ, नखरा मत आबै। चाचा भोरे भोरे कते दूर पर चिचिया जाइ छै, के छै रे? हे चाचा, चंदा दिए, चंदा सरस्वती पूजा के। पानी गेलो रे बाप रे, हमरा भागऽ पड़े। और ए घरवाली, कतऽ छै अपने? की बात है बौआ? आ कतऽ छै चाचा अपने? नहि छै, बाजार गेलै हँ। बाजार गेलै हँ? हँ। हे, अभी तऽ कहल गेल कि घरे गेलै हँ। तऽ बाजार गेलै, बोले नहि आबै छै एते रहू। अच्छा ठीक है, हे, जाओ जल्दी बुला के लेके आओ, ठीक है? हाँ, सामने हम ओतऽ खड़ा होके इंतजार करै छी हम। हँ। आरो साल बहुत टाइम भए गेलै, एक घंटा भए गेलै। बाप रे बाप, कोदारि फाड़ैत फाड़ैत आर यौ, तबाह भऽ गेलै। की हाल छै? ठीक छै। ई आयो। हाँ। एक घंटा से एतऽ हम खड़ा छियै। अच्छा। एकटा कन्या छलै, एकटा औरत गेलै ने, तहन से हम हुनका जे है तुरन्ते भेज दै छियै। से सार एक घंटा से ऊपर भए गेलै, कहाँ एलै अभी तक? वएह हेतै, वएह छलैया साड़ी जे पहिरने छै। हाँ। हो, मत पूछू, वएह छलैया। अहाँ बताउ हमरा, काकी कतऽ है काकी? ए, 3 महीना पहिले गेल छै अपन नैहरा। वएह छलैया यौ। मतलब जे साड़ी पहिन के गेलै, उहे कका छलै? चंदा दै के डर से देखबै कतौ बिलोकियो वाला रमलीलो वाला गेल चंदा मांगे ला, बिलोकी करे ला, तऽ जकरा नहि देखे रहल से काटे काटे बारिये बारिये भागि गेल। ई तऽ हमरा बड़का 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 बेवकूफ बना नहीं नहीं, ई देलकै। नहि दै वाला यऽ चंदा। लेकिन पक्का ना? ना। ई 3 महीना पहिले गेल छै। पक्का? हँ, वएह छलै। आइ साल के चल, तू आइ साड़ी पहिन के निकलली है, आइ तोरा रोड पर तांडव नहीं करबेलियो तो सार हमरो नाम है। चल चल। जा जा जा, हमहूँ जाइ छी। तोरा सार नहीं।